मैथिली विकास कोष के अध्यक्ष जिगनाथ चौधरी जी, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान काठमाडौँ के कुलपति जी, हमरा सभक प्रमुख अतिथि माननीय मध्य प्रदेशक मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह जी, हमरा सभक बीच अग्रज नेता एहि मध्य प्रदेशक प्रदेश सभा सदस्य संगे पूर्व मंत्री राम सरोज यादव जी, मैथिली विकास कोष के संरक्षक रामचरित्र शाह जी, मंचासीन संपूर्ण अतिथिगण, खासकर महिला में पूनम दीदी, एहि सभा में उपस्थित संपूर्ण पत्रकार लगायत सब क्षेत्र से आयल उपस्थित दीदी बहिन में हम हार्दिक अभिवादन करै छी। जय नेपाल, जय सियाराम। महतो जी से प्राप्त भेल जानकारी ताहि हिसाबसँ अपने हिन्दू धर्म सनातन धर्म में मूर्ति पूजा के सब दिन सब पैघ योगदान रहै, लेकिन तथापि अखन जे समाज सेवा प्रतियोगिता जे ई मैथिली विकास कोष आ नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान जे 6 दिने गोष्ठी हेतै, जाहिमे मूर्ति बनाउ सेहो सिखायल जेतै आ समाज चकेवाके भीतर जतेक पात्र छै हुनकर भूमिका सबके बारेमे जे जानकारी हेतै। ओना एखन अपना सबके खरनासँ षष्ठीसँ ई पर्व प्रारम्भ भऽ चुकल छै आ पूर्णिमाके पूर्व सन्ध्यामे अपना सबके सामा चकेवाके समापन कऽ कऽ खेतक जे विसर्जन होइ छै, बहुत सारा गाममे तऽ एकदम ढोल बाजा ताशा लगेरा लऽ कऽ ऊपर से छावनी लगा कऽ दीदी बहिन सब खेत तक जाइ छथिन। बहुत सुन्दर। एकर मतलब ई नहि छै कि सामा चकेवा लोप भऽ रहल छै। सामा चकेवा अखनो पर्याप्त छै, लेकिन आधुनिकताके कारण ओहिके भीतर पात्र सबके बारेमे जे जानकारी हेबाक चाही, हुनका सबके बारेमे जे भूमिका सब छै से आओर निखरि कऽ एतै। आ एकटा आग्रह जे अखन विभिन्न किसिमके सरकार छै, तीनू तहके सरकार सेहो एहिमे काज करे, लेकिन जे जिनकर काज छै सेहे करे। अखन एहिठाम जेना नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान काठमाडौँ छै तऽ मधेश प्रज्ञा प्रतिष्ठान सेहो छै। अखन दीदी सबके चित्रकला प्रतियोगिता जे भेनाइ संस्कृति हॉलमे भेल रहै, तऽ ओ सब काम सब करतै तऽ घी खिचड़ी भऽ जेतै। ई छै कोनो सब काज सबके क्षेत्र ठोकर छै। ओहिमे जे स्थानीय सरकारसँ जँ सहयोग चाही आर्थिक रूपसँ, समयके अभावसँ या किछु व्यवस्थापन कऽ देबऽके छै, ताहिके लेल हाथो नाथो करऽके लेल हम सदिखन तैयार छी। आ जखन अहाँ प्रपोजल लऽ कऽ आउ तऽ काज अहाँ करू, काज हम नहि करब। एकदम की एनाहिते अनेरे लगी कि हम काज करब आ करब किछु नहि। ताहि दुआरे ओहिमे होबऽवला काज जे अपना सब एखन चित्रकला प्रतियोगितामे जे प्रतिष्ठानसँ केने छलियै, तऽ ओ काज अहाँ सब करी। अहाँ सबके बैकबोनके रूपमे आर्थिक रूपसँ, समयके रूपमे, जगह उपलब्ध कराबऽके रूपमे एहि सबमे हम अहाँके फीडबैक दऽ कऽ निश्चित रूपसँ सहयोग करब, इएह विश्वासके साथ। फेरसँ अगर हमर अग्रज गुरुजन एहिठाम बैसल छथिन, हुनका लगमे हमसब नहि बाजि सकै छी, हमसब तऽ प्रणाम कऽ लेली, आशीर्वाद लऽ लै छी, ताहि दुआरे सबटा बात एतै। लेकिन ई 1 बजे लेट भऽ गेलै, कनि ऑफिसके टाइम छै आ 6 दिन पर ऑफिस खुलल छै, ताहि दुआरे हम क्षमा चाहै छी कि हम विदा सेहो सब गोटेसँ मम्मी तऽ अपने सबसँ विदा होबऽ चाहै छी। आ ई कार्यक्रम पूर्ण रूपेण सफल हेतै, आबऽवला दिनमे हमरा सबके जे ज्ञान सीख प्राप्त हेतै तऽ सम्पूर्ण दीदी बहिन सबसँ विशेष लाभ हेतै, इएह कहि तक विदा होबऽ चाहै छी। धन्यवाद। जय श्री।